एज खतम भऽ जेतै तऽ हमर सबके कथी रहि जेतै हाथमे? तऽ कुछो है नहि। तऽ अपन पेशा ई है। हमर नाम दीपेंद्र पंडित भेल। ई अधहरपट्टी नगरपालिका 4, वार्ड नंबर पिपराही हमर घर भेल। सर, हमसब ई जन्म सिद्ध हमर सबके काज छै कुम्हारके, माटीके बर्तन बनाके। एहिसँ हमर सबके सर सब चीज चलि रहल है। हमसब एहिसँ जीवन यापन करि रहल छी। हम अपन हमर सबके पुरखो पुरखासँ इहे काज जे छै, इहे काज हमसब करि रहल छी। देखल जाउ पाछामे कि पापा है, ओ करि रहल है, उहे काम गढ़ि रहल है। अभी फिलहाल गढ़ि रहल हब, तकर बाद करिके आओर धैने घरमे पका उकाके धैने छियै। ई सर हमसब बाजार बहुत बहुत दूर बाजार सब लऽ के जाइ छियै, गाँवमे लऽ के जाइ छियै बेचैके लागि। आब रोजगारी नहि भेटलाके कारणसँ सर, सबसँ बढ़िआँ रोजगारी हमरा सबके अपन ई है। ई जे बनबै छियै, रोजके लगभग 50 गो पीस बना दै छियै। कलसा होइ चाहे कलसा होइ तऽ 50 गो, अगर छोटका बर्तन भेल तऽ ओहिमे कनि बेसी भेल। मैक्सिमम महीनाके हमसब सर की कहल जाय कि ओना तऽ बिक्री नहि चललाके कारणसँ कनि कम भऽ गेल, ने तऽ 15,000 20,000 महीनाके भेल। आ सीजन अनुसार सीजनमे कोनो सीजनमे बेसियो भऽ गेल, जेना 25,000 30,000 भऽ गेल। अभी जेना अथीके हब चौड़चनके सीजन छै, ताहिमे मैक्सिमम 50,000 रुपैआ होतै। भविष्यमे जेना देखल जाउ कि हमसब अभी तऽ युवा छी, तऽ अइया ओइया खटि लै छी। देशे विदेश भेलै, देश विदेश जब भऽ जेतै, एज खतम भऽ जेतै, तऽ हमर सबके कथी रहि जेतै हाथमे? तऽ कुछो है नहि। तऽ अपन पेशा ई है। अपन पेशा कहियो ई हमरा सबके जे धोखा नहि दैवला पेशा ई एहन है कि कहियो अपन पेट पालि सकै छी काज कऽ के। जेना अभी बाबू देखबे करै छियै कि काज करि रहलै से पहिले बाबा रहलै करैत, बाबा रहलै करैत, तऽ बाबू सब रहलै बेच उच करैत, बाजार उजार करैत। अभी की भऽ गेलै? अभी बाबू बनबै तऽ हमसब बाजार उजार केली, माटी उटी बना उना के देली। आ होतै ओहन टाइम बाहर जेबै, बाहर से फेर अबै तऽ फेर उहे पेशा है हमर, दोसर कोनो पेशा नहि। सबसे पहिले बाजारमे लऽ के गेली, जेना कोनो चीजके मरने हरन कथूके पबनी तिहारके बाजारमे गेली, बाजारोमे बिकायल। गाँव घरमे गेली, जेना सीजन भेल पबनीके सीजन, तऽ ओहिमे गामे घरमे बिका गेल। तकर बाद नहि भेल, ऑफ टाइम रहल तऽ जनकपुर जाके ओहो सेल कऽ लेली। हम तऽ एके चीज कहै सर कि एहि काममे अयलाके बाद कहियो आदमी जे कहतै भूखमरीसँ मरि जाय, बेरोजगारी रहब, से नहि होतै सर। ई कामे एहन हइ कि कहियो भी अहाँ कहियो कतहु जाके कोनो कोनामे एकर काज करबै तऽ अहाँ भूखमरी नहि रहत अहाँके, अहाँके बेरोजगारी नहि रहत। जेहे होतै इनकम, अहाँ जे बैठल रहै छियै, एन्नी ओन्नी घूमै छियै, ताहिसँ बेटर है। कभियो होइबे करतै, 2 रुपैआ अयबे करतै। जेना कहल जाइ छै कि प्लास्टिकके सामान, प्लास्टिकके सामान अहाँ अभी यूज करै छी, हमरा अहाँके स्वास्थ्योके लिए बहुत हानिकारक है। आ ई माटीके चीज है सब दिनसँ एके गो चीज। देखियौ, माटीके चीजमे अहाँ अभियो कहै छी, एते गर्मी है, अहाँ माटीके चीजमे जेना घैला कहै छै, ओहिमे धऽ दियौ अहाँ पानि आ कभियो पियौ, 24 घंटा होइ चाहे 10 मिनट आधा घंटाके बाद, ओहि पानिके क्वालिटी अलग रहत। ओ जे हम अहाँ फ्रिज यूज करै छियै, जते ठंडा रहै छै ताहिसँ बेसी ठंडा अहाँके ओ जे कलश होइ से देत अहाँके पानिके। जे अपना सबके पूजा जे होइ है, सत्यनारायण भगवानके पूजा, जाहिमे ई चारू कोन पर बारल जाइ, जकरा ई अपना सबके भाषामे लावन कहै छै। ई सर कलश भऽ गेल। एकर जे सर जे ई है ने, एकर अलग एते होइ है, ई अलग होइ है। दुनू चाखे पर बनै है। फिर काठ के जे अथी मशीन, ताहिमे धऽ के एकरा फुलायल जाइ है, अलगायल जाइ है काठे से। फेर एकरा पीट के एहिमे जोड़ल जाइ है। जेना एकरा अपना सबके भाषामे कड़ाही कहै छै, जे अपना सबके भाषामे कड़ाही कहै छै, एकरा विशेष करके एकर महत्व जे कहबै सर, जे अपना सबके घरेलू जे पबनी होइ है, जे घड़ी पबनी कहै छै, ताहिमे एकर काम लगैए। चौड़चन पबनी भेल, ताहिमे एकर काम लगैए। एकर काम होल सर, जेना बड़का बड़का पूजा भेल, जेना पहिले रहल होइत जेना दही उही जे पहिले, अभी तऽ नहि, हमरा अहाँके देरी भऽ गेल ने, तऽ पहिले एहिमे रहल जे दही पौराइत। कोनो भोज भेलै, सभा भेलै, चाहे बियाह शादी भेलै, ताहिमे एकर काम रहल लगे दहीके लागि। अभी अपना सबके ई काम लगे जेना टनी भऽ गेल मुसहर समुदायके, ओहिमे काम लगे। गोविन्द भगवानके पूजा भऽ गेल ताहिमे। तकर बाद कालीके महाराजके चाहे घर गोसाइके जनार केलक, ताहिमे एकर काम लगैए। एकर नाम भेल सर बड़का तौला कहै छै।